पाबनि त्योहारक समयमे मारिते रास लोकसभ अपन घर बिहार वापस आबय लए चाहै छै आ इएह लेल ट्रेनमे टिकटक भारी मांगके देखैत रेलवेक दिससँ एहि अतिरिक्त भीड़के नियंत्रित करबाक लेल दियाबाती आ छठिमे बिहारक लेल 75 स्पेशल ट्रेन चलेबाक नियार लेल गेल अछि। ई ट्रेन सब पूर्व मध्य रेल क्षेत्रमे पटना, गया, दानापुर, दरभंगा, मुजफ्फरपुर सहित सदर बिहारमे दर्जन भरि स्टेशन लेल चलत। नई दिल्ली, आनंद विहार, सिकंदराबाद, बेंगलुरु, मुंबई, पुणे, कोटा, उधना, अहमदाबाद आदि रेलवे स्टेशन सब बिहारक विभिन्न क्षेत्र लेल ई सब ट्रेन चलाओल जायत। सीवीडीएम में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। रेलवेक एकटा अधिकारी जनौलनि जे दियाबाती आ छठिक लेल कुल 75 जोड़ी फेस्टिवल स्पेशल ट्रेनक परिचालन कयल जायत। एहि ट्रेनक कुल मात्रा 1141 फेरा हैत। रेलवेक मुताबिक एहि विशेष ट्रेन द्वारा 1,50,000 बर्थ उपलब्ध कराओल जायत। पिछला बरख एहि दौरान कुल 60 जोड़ी फेस्टिवल स्पेशल ट्रेनक परिचालन कयल गेल छल, जाहिसँ कुल 696 फेरा लागल गेल। जनतब दी जे एहि ट्रेन में पटनाक लेल 18, दानापुरक लेल 17, बरौनीक लेल 7, मुजफ्फरपुर आ दरभंगाक लेल 4 ट्रेन चलल, जाहिमे सँ मारिते परिचालन दिसंबर धरि कयल जायत। मिथिलाक जयनगर, रक्सौल, समस्तीपुरक लेल सेहो विभिन्न स्टेशनसँ साप्ताहिक व सप्ताहमे 2 दिन स्पेशल ट्रेन चलाओल जायत। सीपीआरओ वीरेंद्र कुमार जनौलनि जे बहुत रास औरो फेस्टिवल स्पेशल ट्रेनक परिचालन योजना बनाओल जा रहल अछि, जेकर सूचना शीघ्र रेलवे द्वारा जारी कयल जायत। दोसर क्षेत्रीय रेल सँ खुजि कऽ पूर्व मध्य रेल क्षेत्राधिकार सँ गुजरय वाला कुल 19 फेस्टिवल स्पेशल ट्रेनक सेहो परिचालन कयल जायत, जाहिमे 222 फेरा लगाओल जायत। जँ मिथिला प्रक्षेत्रक 2टा जिला मुजफ्फरपुर आ दरभंगाक गप करी तऽ एतय सँ चलय वाला स्पेशल ट्रेनक ई अनुसूची रहत। मुजफ्फरपुरक लेल स्पेशल ट्रेन 05284 आनंद विहार सँ मुजफ्फरपुर 12 नवंबर सँ 19 नवंबर धरि बृहस्पति आ रवि दिन चलत। 01676 आनंद विहार सँ मुजफ्फरपुर 30 नवंबर धरि प्रत्येक सोम आ बृहस्पति दिन का चलत। 05274 आनंद विहार सँ मुजफ्फरपुर 23 नवंबर सँ 10 दिसंबर धरि बृहस्पति आ रवि दिन का चलत। दरभंगा के लेल स्पेशल ट्रेन सब ई रहत। 02570 नई दिल्ली से दरभंगा 8 नवंबर से प्रत्येक दिन चलत। 09465 अहमदाबाद से दरभंगा 10 नवंबर से प्रत्येक शुक्र दिन का चलत। 04012 नई दिल्ली से दरभंगा 28 नवंबर धरि मंगल और शुक्र दिन का चलत। 05537 दौराई अजमेर से दरभंगा 11 नवंबर से 9 दिसंबर धरि प्रत्येक शनि आ एकर अतिरिक्त पुणे आ कोटा से सेहो दानापुर लेल स्पेशल ट्रेन चलत। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग कर रहल छथि संजीव, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।